एगो गाँव दऽ कऽ हमसभ गुजरैत रही, हमर मित्रो रहथि बाइकपर। तऽ एक आदमीके पूछि देलियै, हे यौ भाइ साहेब, ई गाँवके की नाम अइ? तऽ ओ कहला, हमरा नहि बूझल अइ। तऽ ओ हमरा कहै छथि, धौ चलऽ, ई कर कुटुम हेतै ताहि दुआरे एकरा नहि बूझल, चलऽ आगाँ पूछि लेबै। फेर आगाँ बढ़लहुँ तऽ फेर पुछलियै जे यौ भाइ साहेब, ई गाँवके की नाम छै? तऽ ओहो कहैए कि जे हमरा नहि बूझल अइ। तऽ बुझायल कि जे एहि गाँवमे बुझाय सभ बकलेले छै की। तऽ आगाँ बढ़ि गेलहुँ, जकरा पूछै छै ओ गाँवके नाम नहि बूझल हेतै। तहन थोड़ेक आगाँ जहन बाइकसँ हम दुनू आदमी बढ़लहुँ तऽ देखै छी एगो बोर्डपर लिखल जे हमरा नहि बूझल अइ गाँवमे अहाँके हार्दिक स्वागत अइ। जहन ओहि बोर्डपर देखलियै लिखल तऽ हमरा बुझायल नहि, ओ सब बुड़बक नहि छलखिन हेँ, बुड़बक तऽ हमसभ छलहुँ हेँ जे हमरा सबके थाहे नहि चलै छलए। तऽ ओ सब बुड़बक नहि छलखिन, बुड़बक तऽ हमसभ छलहुँ हेँ।